की हाल है बौआ सब? अहाँ सब नीक छी? अहाँ सब बहुत बुधियार छी और अहाँ सब बढ़िआँ जकाँ तऽ खिस्सो सुनै छी। आइ हम एकटा फेरसँ नव खिस्सा लऽ कऽ एलहुँ हेँ, लेकिन ओहिसँ पहिले पिछला बेर एकटा सवाल पूछने रही ना, बताउ कथी? हम ई पूछने रही कि ऊँट के गर्दन में ओ ठेला बनबै वाला काठ मेकर कथी बनने रहे? तऽ हमरा एकर बहुत रास सही सही जवाब सब भेटल। चलू सुनि लै छी। हेलो समय मौसी, हम मिता बजै छी दरभंगा सँ। खिस्सा खटावा छै घंटी हम रोज जाइ छी आ बात नीक बजै छी। खिस्सा बात सुनका लगैया। Thank you समय मौसी। हम छी असीम नोएडा से। अहाँके खिस्सा के जवाब अछि ठेला गाड़ी में कर ऊँट में घंटी देने छलैया। गोर लगै छी सौम्या मौसी, हम छी स्वप्निल अभीक। हमरा अहाँके खिस्सा नीक लगैया और हमर एग्जाम्स होइ छलै ताहि दुआरे हम अहाँके नहि गप कऽ सकलहुँ। और सवालके जवाब छै ऊँटक ऊँटक गर्दनमे ओ ठेलावला घंटी बन्हने रहै। बाय बाय, thank you. नाम सौम्या मासी, हम राजवीर ठाकुर गुजरात छी बाजि रहल छी। ई खिस्सा के जवाब छै ऊँट के गले में घंटी लगल अछि। हमर नाम जानवी सिन्हा अछि, हम भागलपुरसँ बजैत छी। सौम्या मौसी, ई कहानी हमरा बड़ नीक लागल। ई कहानीके उत्तर छै ऊँटके गर्दनमे घंटी बान्धल। Thank you बौआ सब, अहाँ सबके सही सही जवाब पठेलहुँ हेँ। ऊँट के गर्दन में घंटी बान्हल रहे। टिंग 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 टिंग। तऽ चलू आइ अपना सब एकटा नव खिस्सा सुनै छी। नवका खिस्सा के नाम छै पंचतंत्र के, ई खिस्सा के नाम छै चलाक सियार। चलाक सियार बुझलियै? ओ की करै छलैया? चलाक सियार जे रहै ने से कनि बेसिए चलाकी कऽ लेलक अपन, बुझलियै? एकटा जंगलमे एकटा सियार छलै। लेकिन पता अइ ओ कनि बेसी स्मार्ट बनैत रहै छलै। ओकरा होइ छलै कि ओ कनि बेसिए चलाक अइ, कनि बेसिए स्मार्ट अइ, ओकरा से होइ छलैया। ओ जंगलमे ओ अपन चलाकी कखन काज करै छलै? जखन कि ओकरा कोनो मदद चाही। ओ अपन काज निकालै लए ओ जल्दी जल्दी अपन दिमाग दौड़बऽ लगितै कि अच्छा इनकासँ मदद चाही हमरा, अच्छा इनका अपने ककरो मदद नहि करै छलै, बस खाली ओकरा मदद चाही। मदद तऽ करबाको चाही ने, दोसरोके मदद, लेकिन नहि, ओ मदद नहि करै छलैया, ओकरा बस खाली मदद चाहै छलैया, बुझलियै? एक दिन ओ देखलक कि एकटा डेड एलिफेंट छलैया। डेड एलिफेंट मने जे अथी मुइल हाथी, जे हाथीमे जान नहि छै, ओकर मृत्यु भऽ गेल छलैया। केओ शिकार केने हेतै आओर कातमे ओ हाथी पड़ल छलैया। ओ जखन सियार खेनाइके खोजमे इम्हर उम्हर जाइ छलै तखने ओ देखलकै कि एकटा हाथी जे छै केओ शिकार कऽ कऽ ओकर कातमे ओ पड़ल रहै, छोड़ि देने रहै। एतेक सियार खुश भऽ गेल, ओकरा बहुत दिनसँ किछु खाइ लए नहि भेटल रहै, एतेक दिनसँ तकै छलै। ओ देखलकै बाप रे एतेक बड़का हाथी, आब ओकरा खाइ लए भेट गेलैए। लेकिन ओ सोचलक अरे ई हाथीके खाउ केना? किया? कियाकि हाथीके जे चमड़ी छलैए, स्किन जे रहै ओकर हाथीके ऊपर से की रहै, बहुत मोट रहै, बुझलियै? आब ओ खींचै छलैया ओकर स्किनके, ओकरा खिचेबे नहि करै छलै, कियाकि सियार तऽ अपने छोट जानवर छै ने, हाथी तऽ एते टाके छै, केना ओकर स्किन खींचतै? ओकर स्किनके एना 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 खींचै छलैया। ताबतमे देखलकै कि एकटा शेर दूरसँ आबि रहल छै। बस चलाक सियार की केला? कहला कि जे चलू किछु दिमाग लगा कर हिनकर हेल्प लै छी। गेल आ कहलकै एकदम एकदम एना कऽ झुकि कऽ शेरके आगूमे, महाराज महाराज देखू, ई अहाँ लए मुइल हाथी अछि, ई डेड एलिफेंट अइ, ई अहाँ लए अइ, लिअ अहाँ भोजन शुरू करू महाराज, लिअ महाराज अहाँ भोजन शुरू करू। ओ शेर जे छै एना कऽ देखलकै हाथीके, ओकर बाद तामसमे देखलकै सियारके, कहलकै ऐ सियार, तोरा नहि पता छौ दोसर कोनो शिकार कऽ कऽ कोनो जानवरके मारि दै छै, हम दोसरके शिकार कयल जानवर नहि खाइ छी, हम अपने शिकार करै छी जानवरके तखन हम खाइ छी, तोरा हिम्मत केना भेलौ कि हमरा ई हाथी देबैके। ओकरा पर की केलकै, कनि गुर्रेलकै आ ओकर बाद ओ चलि गेलै। सियारके तऽ डरे भऽ गेलनि, जान बचलनि, हँ छोड़ि देलक ई शेर, नहि तऽ एक तऽ खाइयो जैता आ हाथियोके खा जैता, हमरो खा जैता। चलि गेल ओ बचल। लेकिन फेर सोचऽ लागल आब केना एकर स्किन निकालू, ई हाथीके चमड़ी कते मोट छै। कि तखने ओ ककरा देखलकै, चीताके देखलकै। ओ चीता ओकरा लगमे अबै छलैए। ओ सोचलकै ई तऽ शेर जकाँ नहि छै, एकरा जे छै से कनिक एकरा तऽ किछु आओर आइडियासँ एकरा मनाबऽ पड़त, सोचऽ दिअ, किछु ब्रेन हमरा लगबऽ दिअ, एकरा तैँ मधुर मिश्रीवला गप्पो नहि कहि सकै छी। किछु सोचलक आ दौड़ कऽ कहलकै महाशय महाशय, सर सर देखू अखने ई एकटा शेर ई हाथीके शिकार केलथि हे, आर देखू हमरा पता अइ की कहलथि, हमरा कहलथि कि एतऽ बैस कऽ एकर रखवाली करैत रह, कोनो लेपर्ड यानि कि कोनो चीता नहि आबि कऽ एकरा खा जाय, देखैत रहिहेँ, नहि तऽ यदि कोनो चीता एकरा खेलक तऽ हम जंगलके सबटा चीताके हम मारि देबै। तऽ हम सोचलहुँ महाशय, हम सोचलहुँ सर कि बात अहाँके बता दी हम। बाप रे, एके बेरमे चीताके तऽ डरे भऽ गेलनि, भऽ गेल। ओ कहलकै नहि कहिए, नहि कहिए शेरके कि हम एतऽ आयल रही। फुट, एके बेरमे ओ की भऽ गेल, 9 2 11 भागि गेला। ताबैत कनिए देरमे के एलै, एकटा बाघ एलै। आब सियार सोचलक इनका फेरसँ किछु मधुर मधुर मिठगर मिठगर इनका गप कहै छियनि, आब टाइगरे किछु कऽ सकैए। सोचलक आब इनका की कहू हम, किएकि टाइगरके एहि लए कहलकै, टाइगरके की रहै, बहुत स्ट्रॉन्ग ओकर टीथ रहै, ओकर पंजा सेहो बहुत तेज रहै, तैँ कहलकै ई तऽ जरूर एलिफेंटके स्किनके चमड़ीके ई निकालि सकैए। किछु सोचि कऽ आ दौड़ गेल बाघ लगमे, ओकरा कहलकै हेलो सर, हेलो हेलो, आ कहलकै कि अहाँके पता अइ अहाँ लए एकटा हम बहुत बढ़िआँ खेनाइ रखने छी, अखने कनी देर पहिले एकटा शेर हाथीके शिकार केलकैए, ओ शेर अखन कनी पानि पीबै लए गेलए, ओ जाबे तऽ ओ अबैए अहाँ जल्दीसँ अपन कनिक चटपटा नाश्ता जलखै कऽ लिअ ने, ताबे तऽ हम देखैत रहब आ जहिना कि हमरा शेर दूरसँ दिखाई दऽ देत हम अहाँके तुरन्त बता देब, अहाँ तुरन्त निकलि जायब। बाघ सोचलक वाह ई तऽ बड़ा नीक आइडिया अछि। कहलकै ओ thank you, बहुत बहुत धन्यवाद, ई तऽ बहुत बड़का बात कहलहुँ अहाँ, that's great. ओ की केलकै, फटाकसँ ओ जे हाथी रहै डेड एलिफेंट ओकर स्किनके ओ निकालि देलकै आ जहिना निकालि देलकै सियारके तऽ काज भऽ गेल रहनि, किएकि ओकर बाद ओ आसानीसँ खा सकै छलथि हेँ। सियार देखलक कि अच्छा कि जे ई तऽ आब स्किन निकालि देलकै, ओ एके बेरमे एक्टिंग केलकै शेर आबि गेल, झूठे फूसेके शेर आबि गेल, शेर आबि गेल। भागल टाइगर ओतऽसँ लंक लगा कऽ। आब की छलनि हेँ, बस भोजे भोज आ पार्टिए पार्टी रहनि सियारके। आब ओ अपना मोनसँ जतेक खा सकै छथि अपन खाइत रहत। कए दिनके हुनका भोजन भेट गेलनि, ओहो दिन भरि पेट खा कऽ अपन सुतै छलै। दोसर कोनो सियार अबै छलैए तऽ ओकरा सबके भगा दै छलैए, कर भाग तोरा सबके नहि देबौ खाइ लेल। अपने खाइ छलै, अपने सुतै छलै। तऽ आब ओ निश्चिन्तसँ रहऽ लागल, कियाकि आब ओकरा जङ्गलमे ओकरा खेनाइ लेल ओकरा भटकऽ नहि पड़ै छलैए। देखलियनि कते ई चलाक सियार छलाह हे, अपन चलाकी करै छलाह हे, आ चलाकीसँ ओ मीठ मीठ मधुर मधुर बाजि कऽ, झुट्टे पुस्से बाजि कऽ आर की करै छलखिन हेँ, बाँकी सबके विदा कऽ दै छलखिन हेँ। लेकिन बौआ सब बताउ तऽ ई ठीक बात छै? एना करबाक चाही? ई तऽ ठीक बात नहि ने छै। से सियारके कोनो दिन एक दिन हमरा बुझाइए पता तऽ ई बात चलबे करतनि, लेकिन फिलहाल हुनका ई बात नहि करैके चाहियनि, लेकिन ओ करै छलाह हे। खिस्सा खत्म, पैसा हजम, बौआ नाचे छमा छम। खिस्सा नीक लागल तऽ बजाउ ताली। वेरी गुड, बुझलहुँ? तऽ आब ककर बारी छै सवाल के? तऽ सवाल ई अछि, हाथी के स्किन के जे ओकर चमड़ी रहे मोट सन के, जे ओ डेड एलिफेंट रहे, तकर चमड़ी के हटेलकै? सवाल एक बेर फेर, ओ डेड एलिफेंट जे ओ मुइल हाथी रहे तकर चमड़ी के हटेलकै? अहाँ सब अपन जवाब अपन मम्मी पापा के कहबनि, अहाँके आवाज रिकॉर्ड कऽ कऽ, अहाँके नाम, अहाँके जगह के नाम, कतऽसँ फोन करै छी से सब, आ जवाब हमरा ईमेल कऽ देथिन, नहि तऽ हमरा मैसेंजर पर पठा देथिन। ठीक अछि? अहाँ सब अपन जवाब जल्दीसँ पठा दिअ, तऽ फेर हम अगला खिस्सा जल्दीसँ लऽ कऽ आबि जायब। अहाँ सब बहुत बुधियार छी, बेसी टीवी नहि देखब, ग्रीन वेजिटेबल्स खूब खायब, आर पानि खूब पियब, आर हमेशा खेनाइसँ पहिले हैंड वॉश, हाथ धो कऽ खेनाइ खायब, नहि तऽ पेटमे ने जर्म्स चलि जाइ छै, आ पेटमे फेर डांस पार्टी करऽ लागत आ दर्द करऽ लागत। तैँ हमेशा हाथ धो कऽ खेनाइ खायब। ठीक अछि? तऽ आब हम जाइ छी। Bye bye, take care, love you all, bye bye.